ककरा कहियो आखी। हाँ भौजी, आइ तऽ हॉट लगै छी अहाँ। हम ने खाली मजाक कर दे छी। कहली कथी? हाँ। दोकान दिसन जा रहल छी? हाँ, ओनिए जाइ छी हम। कहली हमरा दूटा कुरकुरे आनि दिअ ने। कुरकुरे खायब? हाँ। अरे हमरा कहू ने, हम लाबि देब ने। लिअ ने। पैसा राखू ने। नहीं नहीं नहीं, लो लो। जी, पैसा राखू ने, हम छी ने। अरे अहाँके देवर छी, कोन दिन काम आयब हम। ओके। लेकिन बड़ी लगी। जाओ ना लेने आओ ना तो बात करो, जाओ दूटा लेने आओ। कुरकुर चीज वाल और कुछ ठंडा? नहीं नहीं, बस। देखियो एकटा भौजी है से कते हॉट लगे, कते सुंदर लगे है, आ एकटा हमर करकिया है से बकरी जी का लगे है, सार सुखल टटाइला हरदम झरकल मुंह, बोली बोली ही ना तो बुझाइत रहे चक्कर बोली सुन लेली। अब की करू, बियाह भऽ गेलै तऽ झेली पड़तै। हे भगवान, एहन से केला नहीं बियाह करे ला हमरा। ए केना चली है, है केना चली है, बीच में राखऽ पड़ै है दिमाग ना। हाँ खाना बनबी है कथी करी हवा साइड में नहीं रखते माल जाल के लागी। यहाँ अपने केना नहीं चललियै, देख के नहीं चली छी। हाँ हम अन्हरा गेल छी, आँख नहीं हमरा, अन्हरा गेल छी हम, हमरा सिखबै छै। हमरे से गलती भ गेल, आब नहीं धरब। बस एतबे। हाँ कथी खाना बनबी छी? बिरिया आलू के तरकारी आ भात। बिरिया ऊ घास पात, घास पात हम खइयो, घास पात खइयो। सार भरि दिन कमाइ छी एते मेहनत करके आ ये घास पात खियबे हमरा। ये कथी मुसमात छे साई ना हो हैं, ई कथी चूरी का हो चूरी? ये अहाँ के नहीं कहने छलियै चूड़ी लाबि दिए लागी? तोर नौकर छियौ हैं, तोर बाप हमरा नौकरी में रखने हौ हैं, पैसा दै छियौ तऽ अपने आन, हमरा पास नहीं कर। आ उ सब फेंक, निमन खाना बनो। अबै छियौ खाना बन तऽ हल्ला करिए। ये हाँ चूड़ी लाबि देब, घर से बाहर निकली छी ने तऽ काकी सब कहैत रही केना एना खाली हाथ रखने छै। तोहर घर करियौ हैं, तोहर घर अपना से मतलब राख, आ मुंह लगावे के जरूरत न है, नहीं तो सो मुंह चीर देबो हम, मुंह चिरिया कहाँ के मुंह रे चियारे। केहन गेल केहन भऽ गेल है, कतबो नीक चीज कऽ के दै छियै, कोनो नीक काम करै छियै तैयो हमर नाम जस मिले हो, जे मनमे होइए से करू, एक दिन आ पछताबी ने तब पता चलत। काकी। हाँ। भैया दै छी काकी के फोन। हेलो। हाँ हाँ ठीके छी, अहाँ केना छियै? ए हाँ अहाँके बेटी यऽ? ओहो ठीके है। बेटी गए बेटी। हाँ मम्मी। बाप के फोन हो? हाँ। पैसा भेजने छियै? ए ओकरा में हेतै हम आनि लेबै। हाँ हेतै, लू। हाँ लू, ये भने बात करा देलिए। कथी भेल? अहीं कनिया? हाँ। ई कथी लगैने छ? तो घर में सूट साड़ी सब नहीं है? है की? तो साड़ी सब लगभग चाहिए ना, तो उ सटल सटल कथी लगैने छ? कथी भऽ गेलै तऽ ई कपड़ा लगैने छी से? हमर घरवाला कहै एहने कपड़ा पहिर, आ हमरा सासु ससुर नहीं रोकै है, कहे तोरा जे में कंफर्टेबल होइ से लगा, तऽ अहाँके कथी होइ है? अब तोरा घर के खुद गार्जियन राजी तब एहिमे हम कथी बोल सकै छी? मर जाइ छी। माय गई सुन ना। कथी? हमहूँ जींस उंस लगैया। मारबो नहीं के चमेटा, चल पैसा लाबा के। ये हाँ आई बाजार जायब ने तऽ मशरूम कीन देब, मशरूम के तरकारी खाय के मन करे है। कथी मशरूम? मुँह हो खाय के, खाय वाला मुँह हो, मुँह तो डोका जिका माटी खो कीड़ा खो। देख हम जे खाबो ना से खो। आइ जाइ छी भिंडी की ना, आ उहे बनते घर में निमन से बने है भिंडी। हाँ ये हमरा भिंडी नहीं नहीं निक लगे, हम नहीं खाइ छी। नहीं निक लगे हौ तो हम कथी करियौ? जे हम खबो ना से तू खो, तोरा पसंद नहीं पसंद नहीं चलतौ, जे हमरा पसंद से तोरा पसंद, बेसी नहीं मुँह बा। चल तू जा। यहाँ के जे मन पड़त से लगे। बस एने देखी घर वाला के अंडर में रहबे ना तो बड़ सुखी रहबे, आ कनिको जे हिरिंग मिरिंग गेले ना तो सूझ लटका देबो करी किया। अरे पीत लहरिया हैं, पीत लहरिया कैला पीत लहरते? पीत लहरला से की होतै? चुपचाप चल। पीत लहरिया काट मुंह फुलाबिया, पूरा मुंह चलबै छै, मुंह बाबै छै। रुकले कैला चल। याई ये छोड़ दियो ना याई, कैला मार छी हमरा घर वाला के मार मार देलकै। हे भगवान, के समय के समय केला में मार जाओ सोना धन्य मारले कुरही बाकी। आब देखी मरकी वाला सब दिन के बदला मुंह चुका ले, मुंह पिटुआ। रे मारे ले अपना सब एकर घरे वाली मारी है। बाप रे बाप रे, घर वाला के ना मारी है, बस इनको छोड़ता नहीं छोड़ता नहीं छोड़ती भाई। चला चल अपना चल चल। प्रणाम करै छी जम्मे साथी सबके, केना छी अहाँ सब? कि जमीन लेबा चाहै छी तऽ चिंता नहीं करू, अपने बिनही वार्ड नंबर 23 में 1.5 कट्ठा जमीन बिक्री में है, जकर पूरब मुँहे के मुँह है जमीन के, बुझलियै? आ रोड कनेक्शन 13 फीट 2 इंची, एकदम सस्ता रेट में 2.5 लाख पर धूर में बिक्री भ रहल है। कि लेबा चाहै छी तऽ फटाफट जे से संपर्क करू। नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर धाम उप महानगर पालिका वार्ड नंबर 4 मुरली चौक पर, जकर फोन नंबर 97 090 47 5 24। एहि पर ईमो व्हाट्सअप सब चीज है, तऽ फटाफट फोन करू। आ कोई गोरा डरायब नहीं, कैला तऽ ठकाई के कोनो झंझट नहीं। नेपाल सरकार द्वारा मान्यता प्राप्त कंपनी है नक्शा नेपाल। छोट कीमत बड़का उम्मीद, 2.5 लाख में अपनो जमीन। मर गेलै, मर गेलै। करे जाके ठंडक मिल गेल मरकी वाला। जा सब कोई भाग गेलै गे मार गे। ओ बाबू हमरा घर वाला के कते मारलक यो गुंडा सब। ये उठू नहीं आई, ये उठू नहीं आई, ये कथी भेल यहाँ के? ओ बाबू ये उठू ना गदिया गई। सब कोई मार के भाग गेलै, मरकी वाला सबके भल नहीं होता है। ये बेसी चोट लागि गेल, ये बेसी चोट लागि गेल, टूट देल के गे। ये हमरो बड मार मारलक उ चौरा सब। कौन चोरा सब चले चिल्ली है? ये हम नहीं चिल्ली है, करिकवा कपड़ा लगा चली मुंह कान बांधने ये या मोट के गुंडा सब चली ये। सर के के हमर दुश्मन है कैला ना मार लगा। ये उठू, ये अपना सब पर दुश्मन सब लागि गेलै। सुनू ना बाजार अब नहीं जाओ, चलू घरे चलू ना, नहीं जाओ ना। आ भेलै कतेक टेंशन भ गेल, मौगिया ने बात बुझे है तऽ की करू? ए बंटू की बात बुझी? बड टेंशन में बुझाइ छी की बात? तब टेंशन में रहबै नहीं। घर वाली चलि गेलै अपना नैहरा, कतनो फोन कर छी तऽ साटी बाते नहि बुझे है। ताहि दुआरे कहै छियौ रे, छोट छिन जन्त छियै तऽ घरवाली की वैल्यू करतौ? हमरा सबके देख सार, हमर घरवाली के औकात नहीं, हिम्मत नहीं कि मुंह उठा के हमरा लग बजतै। से बात अरे बा जे बोल देली हम ना पत्थर के लकीर है, ओकरा की ओकरा 7 पुस्ता के मानऽ पड़तै। आ कनिको जे हिरिंग मिरिंग केलक ना, दुइये झापड़ मारै छै, डरे सुकुर सुकुर रही करे। से बात। अरे बा आ एगो बात कहत, हाँ। तू ओते लंबा लंबा बात कैला फेकै छ? अरे हम फेकू छ न बुझाइ छियौ, बात फेकै छियै, सत्य बात है। तो हमरा घर जाके प्रूफ कर ले। तोहर घर वाली तोरा कते थूरे ह से हमरा नहीं पता है। हमरा थूरी है? हाँ। ए सपना देखी छे? हम सपना कोनो नहीं देखे छियै, आ तोरा नहीं विश्वास हो तो हम देखा दिया। कथी देखा? हमरो पास प्रूफ है, रिकॉर्ड है ना है। आइ तक करिया के औकात नहीं भेलै हम मुंह उठा के बजतै। अगर रिकॉर्ड रहले तब तू की करबह? देखा नहीं रिकॉर्ड, कथी रिकॉर्ड? देखा। एते बड़का धोखा हमरा साथ कर किया। तू तो गेले, तोहर मौत आइल आई, तू हमरा मारले आ झूठे के नेप ढारी चले बोलो हमार राजा जी के के मारलक भाई। हाँ बढ़िया कैले, तू हमर आँख खोल देलके। बड कह छल बंठू बंठू अपना तार गाछ टा के भ गेल त की उखाड़ लेला। अपना घर में पहले देख, दोसर के घर में ओते नहीं निहारा बुझला। हम भरम में छली जीत, हम चाहे छलिया जे कर किया हम अंडर में रहे, लेकिन की पता ई सार ई चुडेल हबा उनटले हमरा पर षड्यंत्र रचिएबा। आइ जाइ छै करकिया के पाती पाती नहीं दगलिए तो हमरो नाम नहीं अठीबा। बच के रहे कहू तोरे ने उनटे दाग दे। बड अबै छले दोसर के बात फेकैला, अपना पड़ले त पड़ले ने भारी। करकिया कैसन जी बाहर निकल। ये कते भोले भाली बनी छे गे हैं, सतवर्ती बनी छे। सतवर्ती घर वाला के कनको इज्जत नहीं कर, कनको इज्जत नहीं करै छे हैं। हमरा पता चलि गेलो ओहि दिन जे रहे हमरा मारने हैं, गुंडा सब नहीं रहे मारने, तू रहे मारने। उ तो साला हमरा मुड़ी पर रहे बोरा लगे मुंह ढकाई, ताहि दुआरे कुछ देख नहीं सकले, नहीं तो तोरा वही कुटी कुटी काटि देतियो हम। हां त कथि करू हैं, करू कथि एको रति इज्जत करे छी हमर। अच्छा हैं, बात बात पर छी मारा लागी कथि छी हम ढोल, जखन मन भेल तखन बजा देलिया भाई गेली। हे ढोल नहीं, घर वाली छे, घर वाली जिगर जूता के तार में। ए लाज नहीं लगे एको रति लाज नहीं होया दोसर के घर वाला के देखियो त जे जे कहे घर वाली से से करे। यहां यहां त हमर कदर नहीं करे छी। ए त दोसर मर्दावा जी का नाम मर्द नहीं छी हम, अठीबा छी मर्दावा। हां त मर्दावा छी त कथि करबे, करबे कथि, कथि करबे कहू। आई तोहर दूसरे रूप देखै छियौ। हां बेसी जब बजली नै हां त कत्ता से सीधे कटवा डराम में भर देबे। आगे काट देबी, डराम में भर देबी गे कर के आगे विधवा भ जेबे। रे मोर की बाबा तोरा एते दिन से एते इज्जत कर लियो त हमर वैल्यू कर ले। हां फेकल छी हम। भगवान शांत, गलती भ गेल। कथे मौरत छी त हमरा मन नहीं है। हां सुन कुत्ता बाबू एकर एहन रूप एहन पित कहियो नहीं छलै देखने हम। नहीं नहीं आब मिल के रहबे, गलती भल, जान जहान है तो सब कुछ है। कर किया